नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। दर्शक बिन, एखन की जेनाकि अपने सबके बुझल है, अपन मिथिलांचल में पूरा मिथिला के परिक्रमा भऽ रहल छै। ओही में से आइ अंत्यगृह परिक्रमा छै। पूरा मध्यमा परिक्रमा के आइ अंतिम परिक्रमा छै, जतऽ हमसब आइ परिक्रमा गाछी में पहुँचल छी जनकपुर धाम के। हमर पृष्ठभूमि में देख सकै छी अपने सब, कतेक बेसी एहिठाम के जे भक्तजन श्रद्धालु, जे श्रद्धालु सब छथिन, हुनकर सबके भीड़ देख सकै छी। एहिठमन जनकपुर वासिये नहि, एहिठमन बाहर बाहरसँ, देश विदेश सब श्रद्धालु भक्तजन सब अबै छथि परिक्रमा करऽ ला। कहल जाइ छै कि अंत्यगृह परिक्रमा जे छै, जनकपुरमे पहिले नहि होइ छलै, मुदा मौनी बाबा जे छथिन, ओ शुरू केने छथिन अंत्यगृह परिक्रमा, किएक तऽ सब मध्यमा परिक्रमामे शामिल नहि भऽ सकैए। ताहि दुआरे अपन जनकपुरके अंत्यगृह परिक्रमा कऽ कऽ जतेक मध्यमा परिक्रमाके फल होइ छै, ओहि बराबरके पुण्य भेटै छै। ताहि दुआरे जनकपुरमे अंत्यगृह कयल जाइ छै। कहल जाइ छै कि नेपालके 107 किलोमीटर आ भारतके 26 किलोमीटर कऽ कऽ परिक्रमा कयल जाइ छै एहिठमन। सङ्गे ई परिक्रमाके शुरुआत मिथिला बिहारी नगरपालिकाके कोचरी टेरा स्थित जे मिथिला बिहारी मन्दिर छै, ओहिमे राम सीताके मूर्ति छै, ओहिसँ डोला निकलै छै। ओहिके बाद कालनेश्वरसँ औपचारिक रूपसँ परिक्रमा शुरू कयल जाइ छै। ओहिके बाद धीरे धीरे जतऽ जतऽ धार्मिक स्थल छै, ओहि विभिन्न स्थान सबमे जाकऽ परिक्रमा कयल जाइ छै। जनविश्वास रहल छै कि परिक्रमा केलासँ जतेक पाप रहै छै, सब पाप मिटा जाइ छै, पुण्य प्राप्ति होइ छै। ओहिके दुआरे लोकसब परिक्रमा करै छथि। सङ्गे मानसिक तनाव सब सेहो कम होइ छै। तऽ एखन जे हमसब छी, परिक्रमा गाछी लग छी। सङ्गे जनकपुर धामके विभिन्न धार्मिक स्थल सबमे परिक्रमा पहुँचत, लोकसब परिक्रमा करत। तऽ हमरा सबके संग जुड़ल रहू, हम ओ सब देखे। मध्यामा परिक्रमा जेनाकि बुझल अइ अपने सबके, 15 दिनके होइ छै। ओहिमे श्रद्धालु भक्तजन सबके मन लागल रहै, भगवान प्रतिके आस्था जुड़ल रहै, ओहिके लेल बहुत रङ्गके भजन कीर्तन सब होइ छै। सब नाच गान कऽ कऽ परिक्रमा करै छथि, घूमै छथि। भगवानके डोला सब निकलै छै। एहिमे अनेको अनेको मन्दिर सबसँ सब गोटे डोलाके दर्शन करै छथि। ओहिके बाद परिक्रमाके समयसँ होली सब सेहो खेलऽ लगै छै। एहिमे अपने सब देख सकै छियै कि धियापुता सब, जतेक आदमी परिक्रमा घूमै छथि, सब होली खेलै छथि। अनेको जते शिविर सब रहै छै, ओहि सबमे रङ्ग अबीर सब धयल रहै छै, ओहि सब लऽ कऽ सब होली खेलै छथि। आरामसँ मनोरञ्जन कऽ कऽ तकर बाद परिक्रमा करै छथि। अपन परिक्रमामे अहिना कऽ कऽ आस्था श्रद्धासँ समय व्यतीत करै छथि, जे जल्दी परिक्रमा घुमि ली आओर बाँकी चीजमे ध्यान नहि भटकै, भगवान प्रतिसँ आस्था जुड़ल रहै ओहिके लेल। एखन हमसब आब पिरानी चौक, जतऽ गोरधोई पोखरि अछि, ओतऽ हमसब पहुँचल छी। हमर पृष्ठभूमिमे देख सकै छी, एहिठमन जतेक भी श्रद्धालु भक्तजन सब परिक्रमा करऽ आयल छथिन, हरेक आदमी परिक्रमा करऽके समयमे एहिठमन पैर धोइ छथिन, किएक तऽ जनविश्वास छै, एहिठमन लोक सबके मान्यता छै कि जखन सीताजी परिक्रमा केने छलखिन हँ मिथिलाके जनकपुर धामके, तखन ओ सब एतऽ पैर धोने छलखिन हँ। ओना परिक्रमाके उल्लेख ओते नीकसँ कहियासँ शुरू भेल छै, से तऽ नहि कहल गेल छै, मुदा 18 शताब्दीसँ मिथिला महात्म्यमे महात्म्यमे मिथिलाके जे परिक्रमा भऽ रहल छै, ओहिके बारेमे उल्लेख छै। ओहूसँ पहिनेसँ परिक्रमा चलि रहल छै, से सब लिखल छै। तऽ एखन हमरा सबके देख सकै छी, पृष्ठभूमिमे जतेक आदमी सब छथिन, एहिठमन पैर धो रहल छथिन। सब पैर धो धो कऽ आगू बढ़ि रहल छथिन। ओहिके बाद ई परिक्रमा शुरू लगभग कहबै तऽ 12 बजेके बादसँ शुरू भऽ जाइ छै। लोकसब घूमऽ लगै छथिन, मुदा जतेक देर बढ़ै छै, ओतेक बेसी आदमी सबके, श्रद्धालु भक्तजन सबके चाप बढ़ै छै। तऽ परिक्रमा घूमैत रहब सबगोटे आ होलीके शुभकामना सङ्गे हम शिवानी मिश्र विदा लै छी।